पिया भेलै ठकहरवा गे, खाली ठकत रहै छै। मोर पियवा भेलै ठकहरवा गे, खाली ठकत रहै छै। कहलकै कि तोरा मधुबनी घुमेबो, दरभंगा के तोरा लस्सी पिएबो, आ जेब में नहि छै फूटल कौड़ी गे, खाली ठकते रहै छै। आ मोर पियबा भेलै ठकहरवा गे, खाली ठकते रहै छै। मोर पियबा भेलै। कनिया, कहलहुँ अपना बाड़ी में जे सजमनि रोपने छलियै से देखियौ, ई जुआयल जाइ छलै आ कोइ देखनाहर है नहि आँय। हाँ तो जाओ ना, जाओ ना, रख दो घर में। अच्छा, राखि देबै, राखि देबै। तब तक हमहूँ अतै छी, जखन जेबै तखन लैए जेबै, बुझि गेलियै? आंगन में रख देथिन गो ना। अरे जेबै तऽ लऽ जेबै ने, आंगन में छोड़ि देबै सुनाता में आ मूसा आबि के दुकड़ि देतै आँय, तऽ फेर तऽ खरापे भऽ जेतै। नहि कनिया। की कहै छथिन? कहलहुँ सजमनि के बढ़िया से काटि के आ तकर बाद भोजन दऽ के बढ़िया से बनायब, बुझलियै? हाँ हाँ, बनबल होइ छै हमरा। जाथुन न कतौ बैठत कत न, अतऽ जतै छी हम ओतऽ आबि के बैठ रहलखिन। आहा! काम धंधा करै छियै कनिया। कोन भुजिया दिक्कत? भेलियै। कोन दिक्कत अहाँके? हम एतऽ बैसल छी तऽ आँय, कहू तऽ कोन दिक्कत है? अरे दिक्कत बेसी होय तऽ कनि चल पाछिए घसैट के बैस जाइ छी। आलू अहाँ मजू ने, मजू ने। कहलहुँ कनिया। कहत न। कोनो चीज घर में घटलो है? नहीं, अभी छै ये हर चीज। मर मसाला सब? नहीं छै अभी। छै ने? हम्म। आय, कहलहुँ आ उ झूना लाल कतऽ गेल? काज पर गेल छथिन। काज पर? अपने जाउथ न बाहर, बैठत न तऽ काम काज करै छी, देखे नहि छथिन? आहा, करू ने काम। कनिया बहुरिया भेलै, केना हिनका सामने करैत रहियै हम? अरे कोइ सारी उरी एम्हर उम्हर भऽ जाइ छै तऽ ई आपके बगल में बैठ रहलखिन। कनिको लाज शरम होइ नहि छै हिनका? नहीं नहीं, ओम्हर तकबे नहीं करब, बेसी नहीं ताकब। एह, चलू, हम एम्हरे घुमि के हम ताक देखै छी। कनिया। की भेलै ना? कहलहुँ स्नो पाउडर क्रीम सब है ना? हमरा पास हर चीज छै। नहीं नहीं, कहि सकै छी कोनो चीज के दिक्कत। आब ओते बैठल रहू तू। कोना हम असगर बैसल रहू आँय, कोना बैसल रहू? आ सजमनि तऽ भूले गेलियै ये कनिया। बुझहक केम्हर गेलहुँ ये छोटकी? की बात भेलै? की कहै छथिन? आलू सजमनि देखियौ, बिसैरे गेलियै ओतऽ तऽ आँय। राखि देथिन न, हटथिन तऽ हटथिन। अच्छा, हट, हटले, हटले छी। आलू ने, लू ने। जते जते काम काज। छाउर सब नहि काटलियै से पहिले नीक देलियै अहाँ आइ चूल्ही के। आइ छलै हन ते दुआरे। ओ नहि नहि, ठीक काम करै छी, ठंडा के निकालै छी आइ छाउर के, से बढ़िया करै छी। आइ कथी सबके प्लान छै खाना बनबै के? जाके तो बथानी पर बैठथिन ग ना, किया आगा पछा करै छथिन आँय? बुझहक राति के तऽ रहबे करै छै बथानी पर, कम से कम दिनो देखार अंगना घर में रहै दिया। आइ किया एना केने छी हमरा? रहत अंगना में अकेले, झूठो के दिमाग खराब करै छथिन। बुझहक जा कि एतऽ बैसै छै कि छठ सिन्दूर के चलि जाइ ओम्हर। की भेलै कनिया के? देखिए कनिया, की भेल? किया भागि गेलियै दौड़ के आय? हिनका की दिक्कत छै? कोई दिक्कत छै हिनका? किया आय, कोई दिक्कत छै? नहि नहि, कोनो दिक्कत नहि, कोनो दिक्कत नहि। दिक्कत नहि छै तऽ हमरा घर घर के रहथिन ना, झूठो के परेशान कर देलखिन हन। बुझ हम एम्हर जाइ छियै तऽ ओम्हर भागै, ओम्हर जाइ छियै तऽ एम्हर भागै। की बात है कन आ एहन कहूँ चालि चलन भेल गे भैंसुर के, एहन छी साँझ देखै छली कतहु हम। हेलो। हाँ, हेलो। कतऽ छी अहाँ यौ? एखन काम पर। हाँ, भरि जिंदगी कामे करैत रहू नै? आँय, की भेल से? अकेले हम घर में परेशान छी। के की करै जा से? अहाँके जे भैया हँ, एक नंबर के या यौ। जतऽ जाइ छी, जतऽ जाइ छी ओतऽ आगा पाछा आगा पाछा के नहि या। पाछे भैया? हाँ, आब कहियो तऽ हम काम काज जे करबै तऽ साड़ी एम्हर ओम्हर खसै हे आ देख लै छथिन ओना, तऽ लाज नहि होतै हमरा? भैया के कोनो कोनो चीज के लाज नहि छै। लाज लिहाज पता नहि बेच के खा गेल छथिन ओ। कोनो चीज के परेशान भऽ इज्जत गेल नहि छी देख हम। रहल छै, भावो लागै छै सो नहि देख रहल छै। पता नहि की भेलै की नहि हुनकर एबै दिमाग तऽ में। बतेबै भैया के। जतऽ जतऽ जाइ छी ओतऽ ओतऽ सटिया सटिया के बैठे हे, सटिया सटिया के बैठे हे। बाप कहियो रे तऽ बाप, ई से कहूँ कहि छिच्छा रहल भेल है? ग। हाँ, अहाँ चुपचाप जल्दी से घर आउ तऽ। ठीक छै, हम आबि रहल छी। जल्दी से घर आउ। दिमाग खराब केने अहाँके हमर। सब भैया के बतेबै हम, आबि आउ। तऽ। हाँ, खसुआ कहीं के नहि। एहन कहूँ भेल ग, परेशान कऽ कऽ राखि देने यऽ हमरा, परेशान कऽ कऽ। कतऽ जाउ, की करू? बाहरो नहि जा सकै छी हम कतहु से, बाहरो नहि। मन तऽ करैत रहै है कि घरमे बन्द भऽ कऽ रहि जाउ, से घरमे बन्द भऽ कऽ रहि जाउ, लेकिन की करू? अहाँ देख। की करै छलखिन? छोड़ कनिया। छोड़ हमरा। कोना गिर गेलहुँ अहाँ? आँय, अरे हम तऽ कहलियै साड़ीमे अहाँके माटि लागल है, ताहि दुआरे हम झाड़ै छोड़त ना छलियै। किनको लाज लाज छै कि नहि हिनका? किनको लाज लाज छै कि नहि? हमर साड़ी में माटि लगल रहै, गुह लगल रहै, हिनका कोन मतलब छै? बुझह, हम एहि घरके सदस्य छियै तऽ हमरा नहि मतलब? आँय, आ तैयो कहै छै कोनो हाँ मतलब नहि। हाँ, जाके नहा देथिन ना, हमरा कल पर जाके नहा देथिन। चलो तो, चलो ना नहा देथिन। चल। बिल्कुल असर नहि छै हिनका। देखो, हिनकर भाव अछि, हम हमरा लग नहाबै लए जेथिन या? आँय, अरे बुझै छियै हमहूँ से हम भैंसुर छी, अहाँ भाबो छी। हाँ, लेकिन चुपचाप हमरा भैंसुर कहाँ से छथिन कहाँ लेकिन गेल? भैंसुर जी का लगे कहाँ छथिन? आँय, हरदम आगा पाछा आगा पाछा घूमै छथिन, कोनो बात भेलै? अरे चुप, जमाना कहाँ से कहाँ गेलै। कहि दै अहाँ छी भाबो हिनका, हमरा से भैंसुर दूर रहू। अखन तक रखने से छी। दूर रहू हमरा से। ई कहू चाहै छी यहाँ की दिक्कत अहाँके? दिक्कत कि दिक्कत दिक्कत छै हमरा, बुझल कि नहि? कोनो दिक्कत नहि करब। की भेल? की भेल की? देखियौ ने कनी, अगाड़ी पछाड़ी अगाड़ी पछाड़ी करै छथिन से। भैया। हाँ। तू तंग किया करै छह? अरे की भेलो तोरा रे? आँय, कुछ कह देलको फोन पर आ तू तुमका दौड़ल चलि एले, की बात हो? बाप रे। की बात छै? जमहर जाइ छै तमहर देखै छौ, तू तंग करै छह। बुझब रे, हमर घर दुआर ना। हम कहाँ कहै छै नहि छौ घर? तऽ तब तू सब एना किया केने छै? तोहर कनियो सएह कहै कन, तू उएह बात तऽ कहै छह। भावो लागै छौ तें ने कहै छौ हट के रहि ले, हंसी मजाक करे वाला तऽ नहि छौ। ओते भला आदमी नहि बनथिन, बुझल कि नहि? आगा पछा आगा पछा करै छथिन जेना हम हिनकर बहू रहियै तऽ नहि। बुझह, आइए अहाँ सब ताना बड मारै छी हमरा। आँय, तऽ मारतै एकटा हमर मोगिया उड़ि गेल बड ताहि के लिए अहाँ तें सब ने हमरा परिवार पीछे रहै छौ, आगे पीछे करे। बुझह रे, तोरा परिवार के पीछे किया रहबो हम? आँय, और ओ नहि हमरा फोन पर तोहे तेहन बात कहलक से मने अखन हम तोरा पिटबो। बुझह रे, रे मार तोहर मारबो बड़का के तोरा भाय नहीं छियौ, दो। तू हमरा मारबही? तऽ खराब काम करबक तऽ ने मारबो। नहि, गोर लगतै, गोर लगतै, गोर लगी। अरे हम कतऽ चलि जाउ ओहि अंगना से, कतऽ चलि जाउ? आँय, तऽ दरवाजा पर बैसऽ ने। तऽ दूरा दरवाजा ककरो जाइ छी बैसे लए, सब उल्हन दैत रहै, ओएह बौ भोग बौ भग्गा बौ भग्गा। आब हम ओकर बात सुनै लए जाउ? आँय, बढ़िआँ ताहि दुआरे भेलै। अपन अपना अंगना मे रहै छी। अंगना मे भाबो लग बैसल हबो। रे भाबो तऽ भाबो नंग है बे है का, लेकिन हम तऽ साइड में रहै छियै कि नहि पूछी तऽ। साइड मे नहि, हमरा फोन पर कहलक सटि सटि के बैसै छी। हे, बेसी बाज नहीं हमरा नाम, तुम की नहीं देखा? तू ने ज्यादा तुम की बदल बहु कुछ कह देलको तै के लिए उड़े लगला रे। देखियौ, उड़े देखियौ। लगबै, झूठ नहि कहै छै। कते चारि बेर के बजै, देखियौ कनी, देखियौ। हे, ओ बके चारि बेर के हम बाजै छियै? तू ने बाजै छौ। के बाजै छै तऽ? के बाजै छै? आँय? भाबो भाव के मुंह जे अखन लगबै होतै तऽ तऽ लगे- नहि कहै छी बहू के। ई तै काल मे नहि गलती कहै छी। लगते लगबै छौ। हाँ, गलती नहि। कथी? गलती कथी ने? गलती के गलती के कथी ने गलती केलक? हम सब तऽ बुड़बक रे। हाँ, बुड़बक छौ, तू बुड़बक छौ। जेठ भऽ गेलै गुआ। हाँ, तू भऽ गेलौ। छथिन नहि। बेसी बाजना है। हाँ हाँ नहीं चल कर, हाँ, नहीं हाँ कर। नहीं चल कर। होंठ पकड़ के अथी कऽ देबौ। हमरा हमरा छोड़, हमरा हमरा छोड़। की बुझै छियै, की बुझै छियै? तोरा की बुझाइ छौ? फाड़ि देबो रे। पूरा फाड़ि हाय, देबौ। हाय, हाय, हमर साड़ी छोड़, हमर साड़ी, हाय। अरे छोड़ दे, नहीं नहीं, हाय, अरे कराओ आए सफा कर सब। अहाँ मौगी, मौगी के बात पर मौगी। मौगी के बात है? मौगी के बात हमर है छोड़। मोटाइ कत गोटे की बुझै छियै हमर बाप भाई जाना सुनी कोई नहीं हमरा लोक कह दे लोक नहीं कहे बे हाय की बुझै छी तू सब तू की बुझै छी हमर घर दुआर नहीं हमर हक हिस्सा नहीं दरवाजा पर बैस गो दरवाजा पर नहीं जेबै बैसे ले हम अपना घर दुआर में रहै घर में नहीं बैसो तू जेल जाते रहो घर में घुस के की कहली जेल में जाते रहो घर में जेल लऽ जेबही हाँ हमरा परिवार लग आबि नहीं सकै छै रे जेल कोर्ट कचहरी सब देख लेबै की कह लेबही जे करे के कर जी कॉलेज जे करे के हुकम जो जाइ छु आबै छु बात करै छै। जे दू चार आदमी के बोला के ला हाँ जाके जे। थूक देते एकरा थूक देते बजा के ला जल्दी जाओ तो ए जाय दियो तोरा हमरा डर हमारिये होइया। पता हो जते डर होइया। हिनकर जते हिनकर मन बढ़ल है ना सबटा उतार देबे सबटा घर में झाड़ देबे बुझलखिन नहीं सिया के जे चस्काबै छै चस्केला से काम नहीं चलत चस्केला से नहीं काम चलत कियन चस्का हमर से हम जे करू जे करबै कऽ लिअ तऽ बरसठ अरे हमरो घर दुआर है ये घर द्वार है तो हट कर रहत ना हम कहाँ कछ नहीं रहेला हमरा ताकी झाकी करे अबे हा के हमरा लगन बुझा मार जे पर भाबो भी के धक्का। एते मानी दानी झटबे से करब भाबो हमरा अन्ना कहब है चुप रहो मानदान कहाना कहल के जे झटबे हम करब रे बियाह से यहाँ बाहर लक हाँ हाँ बखो का हमरा छाँटे छै अइहा गे अइहा लऽ लिहा लम्बा लम्बा सजमनि सब लऽ लिहा आब तऽ एगो नहि देबौ चल झूला ला चल तखन कमा फैजा के इज्जत की कमाइ छै तऽ महा खराब कऽ देलक इज्जत के है है चूना नमहर भऽ के आइ की सुन रही हो रे दोनों भाई जे डोमा डिग्री कर रहल हन घर में आय की बात प्रणाम है काका ए, कहाँ कुछ कहाँ कुछ बात बैठ ता आँय? कोनो कहाँ कहाँ कुछ कुछ बात नहीं बात है तऽ कते बड़का बात भऽ गेलै ई गेलै 2 साल बेचारा हमरा कहलक हन आय जे काका हमरा घर में जे भाई से जे झंझट चल रहल हन उठा बजना भेलै दुनू भाई के झंझट एहि बात के लऽ कऽ छै कि हाँ। जहाँ जहाँ हम जाइ छी कनिया बहुरिया छी घर के आ ई भैंसुर छथिन तऽ घर से दूर नहि रहतै हमरा से दूर नहि रहतै आ जतऽ जतऽ जइयो हम जे जे काम करियौ ओतऽ ओतऽ जाकऽ सटिया के बैठ रहै छथिन ई चालि छै सब भैंसुर के लाला ई सही बात कहै छथुन कनिया काका कहाँ ई सब बात हेबे नहि है कान हमरा संग में ए, ई सब बात कोनो बात नहीं है कान हाँ, हाँ। जे मर्दवा बात मौगी के बात घोर पर- मठा नहीं करही एकर मतलब हम जे झूठ बोलै बात है छियै सही से खोल के हम करही चलि जाइ छियै काम पर तऽ ई बुझै छै कि कोइ छेबे नहि करे हाँ बुझल हाय बुझा काका। सामने आ, सामने आ। पिछाड़ी में तू की करै छा का बात की भेलै से डिक्री बात डिक्री बात जादे नहि कहियो बाजि ले ओहिना ने हम सरपंच बनि गेलियै बैसा। आँय? कते आदमी के पंचायत के डील कऽ देलियै हन। हालिया काका हमरा गांव में जे लोग रह तकर पंचायत हम नहि डील करब हम छियै बाप के दूगो बेटा छियै हाँ एहि हक हिस्सा में तऽ हमरो आबै के छै अधिकार की नहि छै अरे तोरो आधा अधिकार हो का बाप के संपत्ति में। आब अंगना दुआरि में रहबै तऽ कोनो खराब है अरे अंगना घर में ये भी लेकिन टाइम टेबुल जेना खाना खाला ये भी कोनो काज होतो हैं तब अंगना आही आ कि हमेशा नहीं रहे के तोरा ऑर्डर किया कि भावो रहे तोरा घर में ना आय तखन ही जे है कनी दूरे रही दूरा है नहीं। दरवाजा है सटिया सटिया के बैठथिन अपन मखना बहु पर चौक चढ़ा रह आय और जे यहाँ से बहु नहि छै तहाँ से और बज के उठा यहाँ चालि पर यहाँ चालि पर हिनकर बहु हेर गेलै यहाँ चालि पर आ तकर हमरा पर तके बुरी नजर सन आँखे निकालि लेबै हम हाँ हाँ कनिया ज्यादा बात के आगा नहीं बढ़ा तो समझा देखो हम देथिन बात के साफ कैला एलो हन का हाँ तो समझा देथिन नीक सँ हम सब जे है बात बान्है छी बान्हि कऽ आ पानि पियै छी छानि कऽ बुझलहुँ कि नहि हाँ तो समझा देथिन नीक जगह बान्हि कऽ ओकरो सुना लाल किया तू भावो के जे निंघाइत रही का जहाँ तहाँ से आँय सुनलियौ कि जे बर्तनमे जाइ तहाँ पर चलि जाइ छी बेचारी निकास जाइ ततऽ तू चलि जाइ छी गाछी बिछी जरना काटि लबै जाइ ततऽ तू चलि जाइ छी का किछो धेने रहै छी हमेशा कतौ नहि छोड़ै पीछा कतौ नहि छोड़ै पीछा जतऽ जइयौ ततऽ पछाड़ी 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 जेना दूध कटू धिया पुता रहै तेनाहिते काका हाँ आब हमर बहु भागि गेलै उड़हरि गेलै बहु तऽ हम ककर मुँह ठोर देखू ककर मुँह का निहारू तू यहाँ का रे तऽ तू अपन रास्ता खोजबी ना ई तऽ बेचारा झूना लाल के कनिया भेलै आय तो एहिमे तोरा अधिकार थोड़े हौ का दोसर गोरा के मुँह कान निहारै छी तऽ 10 गो बाते कहि दैया आ हम सोचै छी हमर भाबो है कनि एकरे देख के मोन भूलल रहै ताहि दुआरे ने हम आबि जाइ छी अंगना हाँ घर। हाँ हम खेलौना छी खेलौना हमरा देख के भूलल रहथिन खेलौना छी हम नहीं ई बात बहुत गलत बात हो चुनाल बहुत गलत बात हो एहन बात नहीं होय के चाही बुझला कि नहीं बुझला एहन बात नहीं होय के चाही भैंसुर छी तऽ भैंसुर नहीं व्यवहार रखी आ ई भावो बेचारी है तऽ भावो नहीं व्यवहार रखते ई नहि कि जे दुनू आदमी में घोर मट्ठा भऽ जाय, एहन बात होय के नहि चाही। हम तऽ हिनका से दूरे दूर रहैत रहै छियै कि हम भाव छी कहि कऽ। हाँ कन्या, बात होय के चाही, जे केओ जे रीति रिवाज ओहि हिसाब से चलबाक चाही, भैंसुर के या भावो के। आँय? तऽ ओहि बात हिनका समझा आ देथिन। तू जे बीच में जे गिलटा कर रहलियन बात के से शोभा दै हौ? सही समाज में छा तऽ नीक से रह तरीका से। चल दूरे दरवाजा। हाँ, दूरा दरवाजा तू पर। कहलक हम समझ गेलियै। बात के घोल टबै है का ए, रे आ बौ कहि देथिन। भगलौ तऽ खोजबी ही न ओकरा। नहि, आ कि से दोसरा नहि। बौ पर टीसना लगन छी तू बता खाता कहीं के आपस में दोनों भाई लड़े झगड़ैत रहैया का। आँय? आब ई सब तू बात ठीक नहीं हो। अब तू कहलहक ना। हाँ। हम बुझि गेलियै, बुझि गेलियै केना रहै के है, कन केना की करे के है। आइ तारीख के बाद भावो के छाँवो में नहीं चलबै हम, हो छाँवो में नहीं चलबै। अब समझ गेलहुँ सबटा बात। तखन से अन्हार में बौआइ छलहुँ हम, अन्हार में बौआइ छलहुँ। बाबू क्रिया कहै छी? बाबू क्रिया कहै छी। ठीक। देख लेलियै दर्शक बंधु अपने सब, सही बात कहलखुन हन कका, सही बात कहलखुन। अरे जे भावो है तें ने हमरा कहलकै हटि के रहै लए। आँय, ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अरे भावो आ भैंसुरके पवित्र एगो रिश्ता होइ छै आ ओहिके परछाइमे नहि चलबक चाही, ओकरासँ हटि हटि के रहैके चाही। किएकि ओकरामे देहमे भिड़लासँ गंगा स्नान करय पड़ै हन। ताहि दुआरे जेहन गलती हम केलहुँ ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।